फर्स्ट टाइम जींस में मिथिला पेंटिंग करने छी। मैथिली हॉरर मूवी कजरी फिल्म के शुभ मुहूर्त भऽ गेलै। हेलो साथी सब, नमस्ते, नमस्कार, प्रणाम सम्पूर्ण गोटेके, जय सिया राम, गुड मॉर्निंग। तऽ भोरे भोरे उठि कऽ हम चलि गेल छी जिम पसीना बहाबऽके लेल आओर देख सकै छी हम कते पसीना बहेने छी। गाइस की करू, आब न्यू फिल्म कऽ रहल छी मैथिली हॉरर फिल्म कजरी, तऽ ओहिके लागि हमरा कनि वेट लॉस करऽके छलै। अहाँ सबके तऽ बुझले हम 6 महीनासँ वेट लॉसमे लागल छी। बहुत मेहनत, बहुत सेक्रीफाइस कयने छी हम अपन बॉडी मेंटेनके लागि। ऑपरेशन भेल हइ हमर बौआ दीभा होबऽ कालमे, बड़का ऑपरेशन, अहाँ सबके बुझले बात हइ। आओर हम बहुत मेहनत कऽ कऽ अपन हेल्थके ध्यानमे राखिओ कऽ वेट लॉस कयने छी। तऽ जिमसँ गेलाके बाद हम गेलियै भोला बाबाके जल चढ़ाबऽके लेल, कैलाकि आइ सोम सेहो छलै। ताहि दुआरे साथी सब हम भोला बाबाके जल चढ़ाबऽके लेल भोला बाबाके मन्दिर गेलियै, जे हमरा घरके पासेमे हइ आओर जतऽ बजरङ्गबली जीके मन्दिर, रामजीके मन्दिर सेहो हइ आओर एतऽ भीड़ नहि रहै, ताहि दुआरे हम नजदीकेमे एतहि चलि अबै छी। ओना कतहु बाबाके दर्शन करऽके हइ, जल चढ़ाबऽके हइ, मनमे श्रद्धा भक्ति होबऽके चाही, निस्वार्थ भावना होबऽके चाही। अहाँ पत्थरोमे जल चढ़ेबै तऽ ओतऽ भोला बाबा अपने आप उत्पन्न भऽ जाइ छथिन, ओते हमरा मनमे विश्वास हइ। आओर हर हर महादेव, सब गोराके साउनके हार्दिक मंगलमय शुभकामना। तऽ आइ हमरा सबके एकदम इम्पोर्टेंट दिन छलै। आइ मैथिली फिल्म, मैथिली हॉरर फिल्म कजरीके शुभ मुहूर्त छलै, जाहिके लेल हमसब जाइवला छली जानकी मन्दिर। जानकी मन्दिरके प्राङ्गणमे ओतऽके जे बाबा हइ, मेन बाबा, हुनकासँ आशीर्वाद लऽ कऽ हुनकासँ ओपनिंग मुहूर्त, शुभ मुहूर्त कराबऽके हमरा सबके प्लान छलै। ताहि दुआरे हम एतऽ भोला बाबासँ कोनो गलती भेलै तऽ माफी माँगिकऽ हमसब निकलऽके लागि चलि गेली। आओर हम देख सकै छी तैयार भऽ गेली। अहाँ सबके हम देखा दै छी हम कथी आइ स्पेशली आइ शुभ मुहूर्तके दिन कथी पहिरने छी। हम पहिरने छी जीन्स आओर भेस्ट, एम्हर ओम्हर नहि। सबसँ पहिले तऽ हम टी शर्ट अहाँ सब देख सकै छी पहिरने छियै, भोला बाबा जीके आओर पार्वती जीके एकदम बहुत सुन्दर प्रिंट कयल टी शर्ट, साथमे हमर दोस्तके हाथसँ कयल गेल मिथिला पेंटिंग जीन्समे देख सकै छी अहाँ सब। पहिल बेर हम जीन्समे मिथिला पेंटिंग करेने छी। ओना अहाँ सब देखने हेबै साड़ीमे, कुर्तामे, शर्टमे, बहुतमे देखने हेबै, लेकिन जीन्समे पहिल बाजी देखने हेबै जे हम करेने छी। तऽ एहि तैयार भऽ कऽ हम सब लव मिथिला टीम पूरा चलि गेली जानकी मन्दिर। देख सकै छी आरो गोरा दोसर गाड़ीसँ पुगलै आओर हमसब दोसर गाड़ीसँ पहुँचली। तऽ गाड़ी पार्कमे लगा कऽ देख सकै छी कलकतिया वालीके आइ एकदम नया रङ्ग रूप अइ। आओर साथ साथमे हमर बेटू दीभाके, हमर लक्ष्मी बेटीके, कतहु जाइ छी हम कोनो बढ़िआँ काम करऽ तऽ हम अपन लक्ष्मी बेटीके लऽ जाइ छी, कैलाकि ओकरे कारणसँ आइ हम एतऽ तक लायल छी। आओर जहियासँ हमर बेटी भेलै तहियासँ ओ हमर भाग्यमे बहुत खुशी लऽ कऽ आयल हइ। आओर देख सकै छी हमसब जानकी मन्दिर पहुँच गेली शुभ मुहूर्तके लागि। मैथिली हॉरर फिल्म कजरी, जे पहिल बाजी मैथिलीमे भूतिया फिल्म बनऽ जा रहल अइ। आओर देख सकै छी एतऽ पोस्टर लागल हइ आओर दर्शक सब सेहो भीड़ कयने हइ फोटो खिचाबऽ ला, वीडियो बनाबऽ ला। आओर बहुत खुशी लगैत रहै जे हमसब कतहु जाइ छी तऽ दर्शक सब हमरा सबसँ पहिले भीड़ भऽ जाइत रहै। हुनका सबके प्यार दुलार आशीर्वाद देखिकऽ हमसब एतेक खुशी रहै छी आओर चाहै छी कि सब दिन एहने प्यार दुलार आशीर्वाद सब गोरा दैत रहू साथी सब। रुक ना देबो, देबो। कृष्णा, हमर मोबाइल दे ने, धलो ना। फोटो खींच दिअ ने, जानकी मंदिर में करबे कहियो अबै छी। हाय हाय। कलकतिया वाली सौंसे कर कर अरुण। नहीं। साथी सब ई छथिन जानकी मंदिर के पंडीजी बाबा जे हमरा सबके शुभ मुहूर्त करऽमे बहुत मदद केलखिन आओर हमरा सबके बहुत रास आशीर्वाद देलखिन आओर बहुत हमसब खुश भेली। आओर कैलाकि सबके आशीर्वाद रहै है तऽ कोनो भी काम करऽमे बढ़ियो लगे है, हिम्मत बढ़े आओर सफल सेहो होइ है। तऽ हमसब शुभ मुहूर्त केलियै, ताहिके बाद बाबाजीके जे अंदर कैबिन छलै ओहिमे गेलियै आओर बाबाजी बहुत नीकसँ हमरा सबके स्वागत केलखिन, हमरा सबके सम्मान आओर आशीर्वाद आओर बधाई, बेस्ट ऑफ लक सब चीज कहलखिन आओर ताहिसँ हमरा सबके हिम्मत आओर बढ़ि गेलै। एहने जे अपनासँ अग्रज, जे अपनासँ ऊपरके लोक सब, अपनासँ सीनियर सब जे आशीर्वाद दै है तऽ काम करऽमे बढ़िआँ लगे, हिम्मत भेटै है, हौसला भेटै है, जाहिसँ हमसब अपन मिथिलाञ्चलके नाम रोशन आरो करबै आओर बहुत रास एहन काम करबै जाहिसँ अपन मिथिलाञ्चलके नाम रोशन होइ। ओतऽ हम अरुणसँ झगड़ा करि रहल छी गाइस, कैला कैलाकि हमर दर्शक सब बाहर हमरासँ फोटो खिचाबऽ एते मारि करै छलै आओर अरुण कहै छलै चल अन्दर चल अन्दर, बाबा वेट करै है गमछा पहिराबऽके लेल। तऽ हम अपन दर्शक सबके छोड़िकऽ केना जैतियै से कहू। हम सबसँ बड़का हमर भगवान दर्शके है आओर दर्शकके इच्छा है फोटो खिचाबऽके तऽ पहिले हम फोटो खिचायब तब कोनो काम करब। गाइस तऽ देख सकै छी पछाड़ीमे जानकी मंदिर है। हमरा सबके मैथिली हॉरर मूवी कजरी फिल्मके शुभ मुहूर्त भऽ गेलै आओर बहुत बढ़िआँसँ भेलै। आओर आब हमसब जा रहल छी, आब शूट शुरू करऽ पड़तै तांत्रिक जी। ओके साथी साहब, तऽ मैथिली हॉरर फिल्म कजरीके शुभ मुहूर्त अहाँ सबके केहन लागल ब्लॉग हमरा कमेंटमे जरूर कहब। बहुत दिन बाद ब्लॉग लेली, हमरा फुर्सते नहि भऽ रहल अइ, ऊपरसँ अभी फिल्मके शूट सेहो भऽ रहल अइ, से हम सब गोरा ओहिमे व्यस्त छी आओर कोनो कामे नहि सुझा रहल अइ आओर ब्लॉग एडिट करऽमे हमरा टाइमे नहि भेट रहल अइ। एतेक गर्मी है गाइज, एतेक गर्मीमे हमसब ई फिल्मके शूटिंग ठानि लेने छी से की कहू। तऽ चलू गाइज, एहने प्यार दुलार दैते रहब आ जरूर हम ब्लॉगो लायब आओर जल्दीसँ मैथिली हॉरर फिल्म कजरी सेहो आबि रहल अइ, सब गोरा इंतजार करू। फुल धमाकाके साथ नया चीज लऽ कऽ आबि रहल छी हमसब, तऽ सब गोरा इंतजार करू आओर सपोर्ट करू। जय सिया राम, बाय बाय।